हाँ भेंगना कह की कहै छै। कहलिया की हाँ। एक जुम खैनी दहक ना गई। फेर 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 कहि देबो बाप के, मुंह थौआ के देतो तोहर बाप। फेल देखा, अगर जे हमरा बाबू के कहबक ना तो छोटी पकड़ के बजाल देबा अखन के हम अंगना में। सुधरबा नहीं रे। कथी बन ना, सुधरबे? वहाँ पे खैनी मांगे छली तऽ मांगे छली, एतऽ मांगली ना तऽ तोरा बाप के हम कहि देबो। आ परेशानी केला तऽ हमरा। तो न माइल देबा एको बेर खाली कहि के तू देखा, तू देखा, तू कनि कहि के तकर बाद हम तोरा बतबै छियौ। ये, समझाबै किया नहि दीदी? हैं, देखी तऽ खैनी मांगे ओतऽ तऽ हमरा परेशान करै छै। बुझऽ नहि आबै छै एतऽ जे आ छै से कहि सुन देबो कऽ हम जीजा के। ले छाल मामा, हम तोरा छला खैनी मांगे। एको दिन झूठे मामा कहो, के झूठे। करे है। ओतऽ जे छै से मारैत रहै छली मामा के, आ एतऽ की कहतो रे? आब नहि तू सुधरबी? गे झूठे कहो छाला। दुआरे से रबैस गेल हन एगो भेगना, तें दुआरे छोड़ि दै छै, नहि तऽ मुँह फुला देतियै। तोलो मुंह फुला देबो अखन के। बड़का अथी हितलाल बने आ कन ए। हितलाल। ए, कथी तू सब गप सड़का करै छै? चल। जीजा। कहाँ कुछ। हे हे, बाहर लगाब ना जीजा, दूर एते लगाब, एते निपल पोतल एक नंबर है, लगा। की चप बनेला? आय? की चप? देखने छी कनिक मरियल से, रुक। हम मामे में खा ले छी दाइ दाइ। तोरा रे पपिया हवा, तोरा नहीं खा देबो हम मामा में अब हम। तोलो ने खाइ देबो छाला। हम ले बौआ, आबि के हमरा हमरा नहि नहि खाइ कहल जाइ देता। छै। एकरा लेर चूजा है गे। बौआ, अपना ले आखिर लेल की करबी, चूहे। भैगना छियै ने। बैठ। सब दिन के जाओ। जीजा। ई कथी हो? बाबू के जेना भेलै हन तेना जे छै से तरुआ तरि कऽ रखलक हन। देखै कच्चे है रे। आ ओ कथी बनेलक हन, भरुआ? भरुआ भेलै कि ओकरा तेल में देलियै, बुझलियै? 3 बेर के ओकरा छनलियै हन। हाँ, तऽ सिझलै नहि, तब हम की कहै छी? अहाँ आँय? खाना आर तेल तऽ हम खेलहुँ? देबे केलियै, खाउ ने। अहाँ खेलियै? अरे, अहाँके खेनाइ बहुत जरूरी है। अहाँके चलते हमरा जे है खांसी सर्दी सब भऽ गेल हन। नहि खा। चिंता करैत करैत। नहि खा। की करियै, हम तऽ कहलहुँ जे हम जाइ छियै तऽ 10 दिन पर चलि नहि एबै, खा। लेकिन नहि भेलैए। नहि, जखनी आबऽ लगलियै तऽ कहलखिन जे माय जे पबनी तिहार छै, रुकि जो, तऽ रुकि गेलियै। आ फेर की भेलै जे दोसर महीनामे आबै छलियै तऽ फेर भदवा पड़ि गेलै। जहिया जहिया अबे के विचार तऽ भदबे लागि जाइ छलै। कहियो ने जे यहाँ हमरा ध्यान नहि पड़ै छलै। जाउ, अहाँ की कहै छी? आयो ध्यान खाउ। पड़ै छै जीजा, मगर भदवार में तो कोई जा दै है। चुप रहू अहाँ, नहि बाजू, खाउ ना। कहै छलै कि से हमर माइयो कहै छलै, काकियो आर कहलकै जे भदवामे जाइ छै ने ससुरारि तऽ भाय फेर भदवा लगै छै, कुछो ने कुछो खटका होइते रहै छै, तऽ तें नहि आबऽ देलकै। तें नहि हमरा आबऽ। ई 3 महीना भऽ गेल। गोड़ देबो। वाह। तऽ अहाँ एते दुबर किया भऽ गेलियै? खाउ खाउ खाउ, अहाँ खाउ। ए दूर से चलि कऽ एली हन आइ। हम खा लेलियै बाबू। अहाँ खाउ ने। हम खेने छियै, एक बेर नाश्ता केने छियै। कए बेर का जीजा। खाउ? अहाँ एलहुँ हन तऽ हाँ। एक बात, अहाँ सब्जी बड़ा टेस्टी बनेला हन। रे ओहिना होइ है आँय? 150 ग्राम तेल देलियै हन एगो सब्जी में। एकर खा लिअ ने हमरा हाथे। नहि। खाइ छलियै ने? नहीं नहीं नहीं। खा लिअ ने, जाउ। आ नहीं, नहीं खा, नहीं खा। केहन अहाँ छियै? ले देखो। हम नहि खाब। कहीं से नहीं होइ हे। ना, हम नहि खाब। तोलो मुँह भात फुला। लए नहि हम मरै छी, बात लए मरै छी। की भेल? अहाँ लग में रहब तऽ भूखलो पेट हम जे सुख चैन से रहब, आ नहि रहै छी, खाना पीना कनिको ने हमरा नीक लगैत रहैया। की बाबू करियै हो, अहाँ? एगो बात कहियो आँय? रे, तू किया ने जिद कहै छै जे मम्मी चल चल? हम कहलियै माय के, माय नहि आबे दे। हे, एगो बात कहै छियौ तोरा बाबू। की? लुका के नहा धोइ छै। गहूम कटा गेल। आ, गहूम कटा गेलै, कुतरिया भऽ गेलै, खाली एगो खेतके बाकी छै। चल, भऽ गेलै ने। बाबू। हाँ। एगो बात कहियो? नाना जलिए हम लोज जाइ छलियै चौक पर, कन्हा पर बच जाइ छलियै आ लोज जाइ छलियै चौक पर। ठीके कहलियै। आ हे, हमरा नाना मीठा पान खिया दै छलै। ई, साला तू ओतऽ तू पान खाय गेल छली, तू पान खाय जीजा बिगड़ गेल हन, बिगड़ अहाँके बेटा सी नंबर के शैतान भऽ गेल की हन। कहै अपना छियौ, ने बिगड़ले। साला जी। एकरा केतनो समझा बुझा दै छै तऽ बात के आधा समझै रात के नहि हमरा है। की कहे पता है? मामा हो मामा, हमरा पेशाब लागि गेल हन। बता बता। सब बात हम दुनू प्राणी घर में सुतल, घर में घुस जाए। ए, अखनी तक बिछाना में मुतना नहि बंद केली हन तू? न मुत्ती लागै छलै तऽ ई छाला मामा हमरा नहिए लऽ जाइ छलै उठा के। ओछान पर मुतिया छाड़ा। मुँह छै जे कहलहुँ कि जे ओने तोरा तऽ हेमोपैथीमे कहै छलै माय जे मेहमान के कहिहन दाइ जे हेमोपैथी में दवाई देतै ने तऽ ठीक भऽ जेतै। है से हम देखा ऐसे देबै। बढ़िया टोटका कऽ दही, बांस पर पेशाब करवा दी बांस पर। हेमोपैथी के उ तू डॉक्टर के जाना गेलही? हम जानै मणिकांत छियै बाबू गे। तकरा से सुनियो देखा हमर दै भाय की कहैया। जीजा एक बार एगो टोटका कऽ दहक ने, बौआ के बांस पर पेशाब करवा दहक। हाँ। आ उ पेशाब जे उड़तै ने, आ जकरा जकरा मुंह पर जेतै, एकर बिछना बिस्तर पर मुतना बंद भऽ जेतै। ओ ई चटमा से पेशाब बंद भऽ आ जाय। इहो ने एगो आ टोटमा है, बुझल है कौन सा? कौन? अरे जे छोरा रात के पेशाब बिस्तर पेशाब कऽ दे ना, हाँ। तऽ एक मुट्ठी अरबा चाउर ओहि पर रखि दहक, आ ओ चाउर जब फूल जेतै तऽ सब आदमी दुनू तीनू प्राणी मिलके खा लिहक, आ ओ छोरा खिला दिहक। ई कोना ई कोन मधिया आँय? हाँ, ठीक भऽ जेतै हो। झाड़ा मुतलकै तऽ पेशाब वाला चाउर उ ना खेतै, हम सब किया खेबै? ए म्याओ बाप के खाना देख तो बने है कहाँ। देखियौ तू यहाँ जो ने, तू यहाँ, तू बौआ यहाँ जो ने। तऽ किया ने ओतऽ जे छै से कहलक गाँव में तऽ भौजियो अपन खा लेते जा, रहे, देख तोहूँ ले, खा लेते हमर रहे। कनिया कथी लए खेतै गे? हो तोहर बेटा, तू सब दुनू प्राणी ए। खेबै। बाबू हो। आ उ भैंसी जे लदबदायल रहै से की भेलै, बिएलै? कहाँ बिएलै? अभी नहि बिएलै हन। नहि, आब आइ काल्हि आइ काल्हि करि रहल छै। कहलखिन ओ, माय कहली जे हमरा आइयो। खीरसा लेने एते हमर ओतऽ। माइयो कहलखिन, हमर भौजियो कहलखिन कि जे खिरसा खाय लए आबै लए, तऽ जा देबै फेर। फेर देखू अहाँ, फेर जे के नाम नहि लिअ। 3 महीना हमरा की बीतलन से हम ही जानै छी। धोकरा के मारि हम खेलहुँ हन, धोकरे नहीं, आ फेर अहाँ जाके तैयारी केने छी। तऽ नहि हेतै तऽ अहूँ चलब। नहीं, ओहन काज नहीं। हमरा खिरसा खाय के बड़ मोन एतऽ से करैया। नहीं जाके है, बुझलहुँ? एते रहू। आ बाबू हो, एगो बात कहियो? हाँ। ए मामी जे है न गाछ को लेला जाइ छलै तऽ एगो बुलबा के की कहै छलै पता है? की? की कहै छलै? ए ए बुलबा हो, ए बुल चश्मा लगाइलो, ए बुल चश्मा लगाइलो, चलो, एक समय, एक ना सब पर ये बोले। जवानी, हाय। ए बुल चश्मा आइयो तऽ यहाँ लगाइलो। घरवाली के कनिको लाज शरम नहि भेल जे बुढ़बा के एहन बात कहतै? अरे वो मजकुआ है, सबसे मजाक कऽ ले ना, ससुर समझे ना भैंसुर समझे, सबसे मुंह लगा ले मजाक कऽ ले। ए एगो छोला के कनखियो मारि लेने छलै ए, मामी। ए, अरे रे रे हाँ। रे, एक थप्पड़ देबो, मामी के बारे में ना करबी ए तऽ। छपाउ नहि बात, यौ। हमर बेटा जे बात देख ले जे दिमाग में नोट कऽ एक लै दिन है। की कहलकै ई छोरा, मामी मामी अहाँके दूध भरि गेल पीलू, बताउ तऽ केहन खच्चर है, आ ओहो ओहो पिला देलकै एकरा। के बे? ओ, के बे? जाइ छै। ठीके कहया। सारबा नहि तऽ हेयो। बाबू हो। नहि खायल जाइ छै, कहाँ सठै छै, बहुते भात दऽ देलियै। खाउ, बहुत अहाँ हलि गेली हन। आँय, एतऽ से लाल मुंगवा भऽ कऽ अहाँ गेल रही। कैल्सियम वाला शीशी पीलहुँ कि नहि? पिए तऽ छलियै, लेकिन हमर भौजी दुबर छल तऽ भौजी सबटा पिए। देखियौ देखियौ देखियौ, टिक टिक टिक। ई कैल्सियम के शीशी देलियै हम खरीद के जे हमर बहू पिए तऽ देह में ताकत होतै। आँय, आ यहाँ भौजाई के पिया देलियै, ई कोन बात यऽ, ई कोन बात? केना बोलै की छै? कहू यौ जीजा, बच्चा भेलै ने तऽ हाँ। बहुत ज्यादा कमजोर भऽ गेल छलै, तऽ बहिने वाला पिला देलियै, पैसा नहि रहत। हँ तऽ की हेतै? देखियौ, हम अपना बहू के काबू होय दुआरे हम कैल्सियम के शीशी एतऽ से भेजने रहियै। आँय, दूध के उठा लागल छै कि नहि? ए दसमोला रिश्त दऽ लागल दियौ छलै। ने। हमर माय कते करतै? अहाँ पैसा भेजिए ने देलियै, कहलियै जाओ आ भेज देब। रे 2 महीना लगते, हमरा कहितियै हम भेज दियै। बाबू तऽ बाबू बाबू। की भेलै रे? बे बे लागि गेलै। जाला लागल, जाला लागल। देखियौ। हाँ। देखियौ कपूत ना रहा के। जाला लागल बाबू। जो। ना। हाय। हे हे हे। जाला पी देबै। मुश्किल कर दे, साला मुश्किल कर देखो दे। रे। जाओ। ओम जाला नहि पी। मारियो, हम आबै छी एकरा बाड़ी से अथी कऽ कऽ। नहीं नहीं, अहाँ खाउ ना, हम आबै एकरा हगा आबै आबै छियै तऽ छी। खैबै, अहाँ चला ने केना बाबू। खैबै? चला चला ने जल्दी। रुके। जाला बोझ जेते, बोझ जेते। हाँ। बाप रे, माथा हमरा भूखा के छोड़ि दैया। जाइ छियै अहाँ? अबै छी, अंगना में रहू। चल सरबा। कनि बढ़िया से गाड़ धुआ देबै।